जो ब्लॉकोमे ततेक भीड़ नहि रहै है कान, एम्हर से ओम्हर, ओम्हर से ओम्हर करैत करैत परेशान भऽ जाइ छी। आँय, नेता की बनलहुँ भाइ, हम अपने तंग तबाह भऽ जाइ छी। कखनो एस डी ओ ऑफिस, कखनो एम ओ ऑफिस, भाइ ओम्हर से ओम्हर, कखनो जाति आवासी बनबैके यऽ ओकरा ऑफिस जाय पड़ैए। हम अपने तंग तबाह भऽ जाइ छी। की करियै अब, नेता बनलियै, नेता गाँवके छियै तऽ कमसँ कम एतनो नहि हम जनताके सेवा कऽ सकै छियै? हैं, जनता की सोचि के चुनने है हमरा नेता कहै हैं? यो नेताजी। ओ मनसुखा। हाँ, देख के की? मुड़ी छुपा के भागल जाइ छी। नहि नहि बौआ, हम अपने अखन ब्लॉक से एलहुँ हन, तंग तबाह अपने भेल छी। की कहै छ, की की बात? कहै छी, गोर लगै छी। आहा हा, नीके रहा, नीके रहा। ठीक छियै? हाँ हाँ हाँ, बढ़िया छियै। अपने ठीक छौ ने? हाँ हाँ, ठीक कहाँ छी। चलला एने? कि वएह जाति आवासी के चक्कर में बनवा दिया ना, हमरा ब्लॉक के चक्कर काटते काटते हम परेशान भऽ गेलियै। तोरा तऽ उएह दिना हम कहलिया, तू चैन से बैस, तोरा अपने घर पहुँच जेता जाति आवासी बनि के। आँय, तू तऽ अपने एम्हर से एम्हर करे में तो टाइम पास कऽ लै छ। आब मिल गेला तऽ एगो बात और जरूरी बात छै। की कहन? हमर जे गली वाला रास्ता है, हाँ। सब चीज कागज वागज पास भऽ गेल, कहिया बनतै, कहिया ढलैया होतै? ए, ओकर डील भऽ गेलै ने। कहिया हेतै? एस टी ओ ऑफिस हम पहुंचा देलियै उ कागज। हाँ, हाँ। एस टी ओ से एम ओ नंग जेतै या बस अपने डील आबि जेतै, ऑर्डर एतै आ बस ईंटा गिर जेतै, खरंजा बड़ा पहिले। बरसात में देखै हाँ। छहक, बड़ा बरसात में दिक्कत हो जाए हमरा नहीं नहीं, सबके। पहिले खरंजा बनवा दै छियै ना, तकर बाद ढलाई हेतै। ठीक है। बुझलह? तऽ जा जा जा। प्रणाम। हमहूँ कनि ब्लॉके से एलियै हन, तंग तबाह भेल रहै छी अपने। की कहै छह, सही बात मनसुख कहलकै, ई रोड बनेनाइ जरूरी छै। देखै छहक नहि बनल है तऽ गाड़ियो घोड़ा नहि आबै ए है। नेताजी, प्रणाम। प्रणाम नेताजी। हाँ, प्रणाम प्रणाम काका, और सब बढ़िया छ? की बढ़िया रह। की कर्जा पेंशन ब्लॉक घूमैत घूमैत रह के थाकि गेल। बुझ, वृद्धा पेंशन के बारे में तो हम तो ओहि दिना तोरा सबटा बात बतेबे केलिया। आँय आँय, तू जनैते हमरा का पास कागज देने छह। हाँ। तोरा कहियो फैल हेतौ? आँय, अरे हम जमा कऽ देबै आ तोरा देखिया अगिला महीना से पेमेंट मिले लगतौ। तऽ एक बेर एनाहिते गछने छलियै हम कऽ देब काम, तऽ कहाँ भेलै काम? नहि नहि, ओ सरवा तऽ ओहि ओकरा लग देलियै, ओ की केलका तऽ ओ अपन भूजा तूजा खा गेलै। की कहै छह? तऽ आब भऽ जेतै ने? हँ, भऽ जेतै, भऽ जेतै, चिन्ता नहि करिया। ठीक छै। काका, चलै छियै। ठीक छै, ठीक छै। हाँ हाँ। यौ नेताजी। के बौआ? हमरा राशन कार्ड में नाम जुड़बे के है। भरबै बियाह कर पहिले, तकर बाद ने राशन कार्ड में नाम जुड़ेबै। रौ आँय, मजाक हर हमेशा रे। बियाह कर आ तकर बाद देखे कि इंदिरो आवास हम तोरा दिया ठीक है। ठीक है। और सब बढ़िया छै ने? हाँ, बढ़िया बाबू छै। ठीक हौ? हाँ, ठीक है। चल चल चल। वाह बाबा बैजनाथ, बढ़िया करो, तोरो के आनंदी राखो। की करबी बौआ, की करिए हम? दैया दैया, कते भूख हमरा लगल छै आयल। भोर से अभी तक हम चारे बेर खेलियै, ई पाँचमा बेर है। भरि पेट खा लै छै, तकर बाद जाकऽ सुतबै। हँ। पानि बाइ पकड़ि लेलक रास्तेमे, मरबै की छै? बुझ बुझ, एनामे तऽ मुँहे भरे हम गिर पड़ितहुँ। हैं ओ भाइ, ढालली नहि तऽ ये एको रत्ती संस्कार। बाप रे बाप, ई बताह संकल के देख, पूरा अंगना में बर्तन छिटले हैं। आ ई देखब जूठा के जूठा बर्तन के देखब। अरे भाइ, तोरा भाइ, हे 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 हे, लोक छा कि जानवर छा? हैं, एना जे बर्तन छिटने छी से कथी लए? बाप रे, हमरा बाहर में निकलै छी जखन के तखन के भाई नाम चलि रहल यऽ, आ घर आबि के मातारी मोगिया हमरा नाम डुमबै पर लागल। नहीं, गबर गबर जे खाइ छै, हुरने जाइ छै, पेट नहि भर। हर हमेशा तोर नाइद खालिए रहोगे। कोनो गम है, कोनो गम है? एते बाजि देलियै। चट चट लेना, चट चट लेना, मारबै। हंस देख देख, हंस नहीं देख। ये एके यार लगतो सोदे यार, आइस देबो हम पानि में, हम दो सजे आइ सके। तोर बाप के मोरी कर फुट्टा, लखवा धरौना, मारो कोरी बा। फुटौना, बदल खसौना, खाइत के हमरा अंगने एक तऽ पानि भऽ रहल है कन ताहिके कारण अंगना भीजल है आ ई मगिया और से अंगना भिजा रहल छै। मरबै खा लेलकै गजर गजर आ बर्तन सब यो बाय देख देख कुंभकर्ण जकाँ केना आबि गेल गदर गदर खा लेलकै आ पड़ि रहलै आँय, यै खाना लाओ ना बुझा बुझा के हमरा मुँह ऐठै है मारे भाई भूख लागल या जाओ ना खाना लाओ मुँहे चमका लेबै मुँहे चमका ले तोरा से के मुँह लगे छौ पड़ि रह पड़ि रह भाई हमरा इज्जत के बारे में तोरा कनको ख्याल नहीं कनको ख्याल नहीं गे गाँव से जखन जे बाहर निकलै छी सब कहैया गाँव वाला सब नेताजी नेताजी यौ नेताजी बढ़िआँ छी आ तू हमरा नाम कथी लए डुबबै लए चाहै छै भाइ गजर गजर खेने छै भाइ आ आ केने छै जो भाइ जो भाइ नहि दे खाइ लए नहि दे भूखले हमरो सुतै दे तोरा से मुँहो के लगे जो भाइ सुत भाइ गीते भैया पेट में केला गुरगुराए लागल बाबू बा ऐ ओ भाइ की होइ हो भाइ की होइ हो नहीं कुछो तऽ कथी लए अहाँ ऊँ केने छै खाइ लए मगल में सेहो नहि देला खाइ लए ओ बाप रो ओ भाइ हाय ठीक से सुन ला केहन मौगी हमरा कपार में सेट गेल से नहि जाने केहन सेट गेल हम कते नीक छी आँय, मान सम्मान यऽ हमरा सौंसे बड़बड़ाइत रहू अहाँ बड़बड़ाइत मान रहू सम्मान के डूबै लए गिदाइ गिदाइ हमरा तऽ पेट गुरगुराए लागल जाय पड़तै नहि जेबै तऽ बेकार में बहुत अरे भोजन भोजन में बहुत अरे काम करै छी जाइ छी गिदाइ गिदाइ जाइ छी नहि तऽ नुआ बहुत अरे भोजन बाप रो बेसी प्रेशर केने जाइ के हम कतऽ जाउ आइ गाछी जाते जाते हमरा कहूँ नुआ बहुत अरे भऽ जायत तब आइ कतऽ जाउ गिदैया गिदैया कतऽ जाउ एक काम करै छी ओतै बैठ रहल छी के देखतै चुप रह नहीं कोई आय, जते गजर गजर खा लै छी तते दौड़ दौड़ कऽ हमरा गाछे वृक्ष जाय पड़े है अरे तुरी की ई के छै से नहि के छाड़ा हम फिर बात है ए पूरा पूरा चल ना आ कत्तो जाइ छै चल आ तू आ जाइ छी कत्ता ए नतवा ए नतवा लिखवा छी कि नहि लिखवा छी के है के बाजै है अंगना में से नहीं कही के छौ हम छी ओ झुना काका एहने घरवाली के रखने छी की भेला हमरा में के दूर अथी पर हाइक देल के बड़ा अरे भाई ई की बाजै छौ तते तना छलल के से लागै छै के एकदम पूरा छिड़िया के छलक हौ तोरी बहिन ये मौगी ओतऽ तक चलि गेलै छेड़ै लए आँय अपने छी नेता आ घर वाली के रखने चकलेल बकलेल नेता छी वाली घर वाली छी घर वाली के नेता छी अच्छा ढालेल मौगी लऽ आयल हन बाप रे बाप कहाँ गेलै काका कहाँ गेलै घर घुसल हौ घर रुक जा काका एखन के हम जा देखा देखा के मौगी के गए गई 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 बाहर कता बाहर कता तू छेछारी काट लागे छेछारी काट लागे कता गेल छली कता गेल छली कहाँ गेल छली तू बाहर भीतर हाँ? बाहर भीतर आ आओ कता बाहर भीतर चल चल देखा था देखा था देखा उठ रख ने उठ रहा तू बिस्तर पर बिन छछारी काटल चल आल हाय उठ रहा हाय आ केली गे केकरा दरवाजा पर केली हैं अरे राम कोन छुओ न चल तब हे चलि गेलै बिछौना पर के संस्कार हे भगवान पापी मौगी बाप रे बाप। केहन पपिया हिया मिल गेल हमर बहुत से नहि जाय आय इएह घर केहन मिल गेल घर घुसि गेल हमरे कपार में तू सटल छला हमरे कपार में तू कका का दरवाजा पर जाके केना अथी कऽ देलकै आँय क्या कऽ देलकै नाक देखो नाके टिका के मारबा बल सिंह खून निकालि देबा फस सिंह जल्दी का जी साफ करा देता मार बे, आइ, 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 साफ करे ला कहै छी जल्दी कका चल हम आबै छी चल आबै के सवाल नहि छै चलू साफ हे अच्छा साफ करवा दै छी अहाँ तते महक रहल छै से नहि के एतऽ रहल जेतै ओतऽ बिछौना या हमर अच्छा। तो बतै कऽ देलकै हम तोरा पीठे पर हम लिया चल हम सुतल छले दुनू पर तब जहाँ पर बाप रे बाप। ई कोनो छिच्छा भेल ए काकी हे ओ, ओ, हम अपना बहू के तरफ से हम माफी मांगे छी हम माफी हाँ, ये हमरा आइ तारीख देखलहुँ एहन ओहन बात अहाँ केना देखलो कनिया के बोली स्वभाव में कहू तऽ खराब छी हम ना ठीक छी नेता छी सएह ता एगो बना ले हुआ शौचालय हैं ए, की कहै बाप रे बाप नामे ला नेता छियै हैं एने एने के जूता के माला पहिना के बैठ रोड पर घुमायल जेतै एहन छै नाम ले खाली नेता सही बात कहै छी अहाँ कका, कोनो खराब नहि कहै छियै तू जा हम आबै छी ना ना बतबू मारै छै हमरा चलू आब सब महक रहल छै हम रहबै हम कतऽ? लऽ के खुरपी सब लऽ के आबै छी हम तऽ ठीक छै हम तब हम निकलै छी हँ इकरा इकरा बाप रे बाप एहन नहि हम देखलहुँ हन जल्दी आ जल्दी गए गए तू एने मारलिए अहाँ मारलिए अहाँ मारलिए मारि देबौ तोरा नहि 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 तोरा मारि देबौ तू की बुझै छी हमर प्रतिष्ठा घटे मार भाई बाबा नहीं बाप रे तोरी बहिनी ई मौकी तऽ उठले हमरा मारि बैठल बुझक तऽ हाय हे भगवान आखिर हम नहि रखबै घरमे नहि रखबै जे हो इज्जत बनल या सेहो डुबा देत ई मौगी सेहो डुबा देत मोबाइल दे मोबाइल नहि दे अखन ते हम तोरा भौजैयाके फोन करै छी आ तकर बाद हम फोन कऽ के आ बजबै छी भैया रुक की बुझै छी ओना हम छोड़ि देबौ हेलो हेलो सरोजनी जी हाँ हम सरोजनी जी बाजै छी बोलू पाहुन की हाल समाचार है दाइ ठीक है ना हट अरे हाल समाचार बाद में पूछब पहिले यहाँ हमरा ओतऽ आउ तऽ की बात भेलै अरे किछो बात रहै सब बात आबिते मात्र अहाँके बुझि जेबै अहाँ आउ यो हमरा कहि दिअ ने हमरा चिंता भऽ गेल एखन अरे चिंता फिकर करो करे के कोनो काम नहीं छै अहाँ जते जल्दी हुए ओते जल्दी हमरा ओतऽ अच्छा ठीक है ठीक है ठीक है राखू राखू हाँ ठीक छै राखै छी आ आबै दी आबै दी तकर बाद हम बतबै छियौ कथी नहिरा भेजवा देबौ तोरा नहि राखबौ ओहि घरमे केकरा तोरा जेबै तब ना किया जेबै तब ना तोर बाप राखतौ कैला जेबै तोर बाप कैला जेबै तोर बाप कमाइ हौ नेता श्याम है सएह हो नेता हाँ तऽ उएह नेताके मारबा हम झूठोमे हमरा कहै छै तू नेता आ अपने नाक से चुऐ है पोटा हैं? देखा देख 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 मारबै अब की करू नहीं करू कुछ समझ में नहीं आबैया केना ई मौगी समझतै से नहीं जाए आँय? किस समझ में नहीं आबैया अब ढंगी मौगी कहाँ से हमरा कपार में सिट गेल से नहीं जाए अगर जानतो वही तरह के अब ढंगी मौगी है तो हम ब्याहे नहीं करतो ब्याहे नहीं करतो ई देखक था भाई केना अंगना घर के बनेने है बर्तन बासन सबटा छीट छाट के गे दाइ गे दाइ लेमनवा फोन कऽ के कथी ला बजलखिन हँ हमरा किछु समझ नहि आबै आब जाइके बाद ने पता चलतै लेमहान की हाल समाचार है यौ हट हाँ समाचार बाद में पूछा दाइ भौजी गोर लगै छी नीके रहू नीके रहू सोहागवती रहू सोहागवती रहू हर सोहागवती की रहते अकरा तो सुनो ल जाओ वहाँ न की नहीं बोले मेरा पाहुन बतेबै तब ना एतऽ से हम किए ले जिए हिनका आए हैं बताओ तो अगर नहीं लौटবে तो आहे बताओ आ यहाँ हो के अंगना है कि नहीं हाँ एना है गुहा घिन घिन के अंगना के दाइ गे दाइ एना है की बताओ कहले छियै ये दाइ हाँ अहाँके घर वाला नेता यऽ तऽ नेता के तऽ कनियो सम्मान दियौ आइ कोई बस आयल बाहर में हमरा ये एते तऽ की गोरा कहब? सामान दैया आइ घर में भऽ के एको जायत रत्ती लोक सामान सब। कनि अंगना घर के साफ सुथरा कऽ लू ने, नहि नीक लगैया। अब ओतबे नहि, ओतबे नहि, गदर गदर 5 ठन खेला आ जाके देखियौ तऽ दाइ गे दाइ। पड़ोसी के सबटा जुट्ठा कुट्ठा बर्तन छिड़िया ले यौ। गदर गदर खा के ढीर भरि कऽ आ पड़ोसी के दरवाजा पर जाके छेड़ देलकै। के दाइ। आ ओ हमरा बेइज्जती कऽ के गेल। आइ तारीख बेइज्जती नहि सुनने छलहुँ से बेइज्जती सुना। ये दाइ, ई कोन छिच्छा मिच्छा है? आय दोसरा के दूरा दरवाजा पर जाके लेटरिन कऽ देलियै है, से कहियौ तऽ। भौजी, जाइ छलियै हम गाछी तरफ, कंट्रोल नहि भेलै, कंट्रोल से बाहर भऽ गेलै, ताहि दुआरे कनि बैठ रहलियै। तऽ लो कंट्रोल कंट्रोल। अच्छा अच्छा अच्छा, अस्थिर अस्थिर अस्थिर। एते हाई कऽ देलकै हम परेशान। समझाबै छियै लेमहान, अहाँ बैस। 5 बेर खेने छलियै अखन तक। बुझिए तऽ। गे दाइ गे दाइ, 5 बेर कम भेलै? 5 बेर खइयौ या 10 बेर खइयौ, आदमी जे छै दोसरा के दूरा दरवाजा पर लेटरिन कऽ के चलि कहै छी एतै। ने, जाइ छलियै गाछी तरफ, ओला जल्दी जल्दी मे बैठ रहलियै। आ देखियौ कथी पर, कथी पर बैसल है, अरिया पर बैसल है। गे दैया गे। ओ कुर्सी कहाँ है तऽ आ छोड़ दियौ। जब मारे लगबो सोझे हम कथी भौजैया लए के डर मारै नहीं। छियै? ये भौजी के नाम के नेता है, घर में कुछो नहीं। अब ढंग मग के देखी। कुछो नहीं है घर में। ओकरा पेड़ हाई ला दिक्कत होय है, घर में खाइ ला दिक्कत होय है। घर में एकोटा नौकरो है? नेता सबके घर में कते नौकर रहै है? बुझियौ। ई तऽ बात सही कहै। हट। ठीके हट, कहै। कथी कहै? नेता के घर में एनी टाइम 4 गो काम करे वाला रहै है। मंत्री हम छी कि विधायक छी? आँय, गांव घर के नेता छी हम, ओहि में ओहि नौकर चाकर लगा हम दियै। तऽ की कहै छलियै, एगो नौकर नहि रखतै तऽ हमर केश के धोइतै, सुखैतै, बान्हतै, तेल दितै। ये दाइ, घोड़ा एगो जकाँ बात कटा कही? लेला हन कट आ ओकरा गुहै छै आ ओकरा बान्है छै। सुनू ने, कनि केश उस में चुट्टी बान्हि लेब, निकहा साड़ी पहिरब, आँय कनि स्नो पाउडर लगायब, लिपस्टिक लगायब, केहन मुँह कान लगैया। आँय साफ सुथरा रहबै तब ने नेमहान अहाँके मानत। अपना घरके साफ सुथरा कऽ के रखबै तब ने लक्ष्मी विराजत। आँय एनते जे घिना के रखबै तऽ पाप के पारा होइ है, बुझलियै कि नहि? कहियो भवन से तै कहियो नहि भवन होतै। कहियो तरक्की नहि कर, 4 के 4 घर रहि जेतै। आँय नेता छथिन, हिनका तऽ 3 4 3 तल्ला 4 तल्ला मकान बड़ रहबाक भाई चाही। एको अथी आँय? भेलू हमरा देलियै नहि आयल। औरत ही घर के सिंगार होई है। नेता ये, के बाहर ला। हमरा ओते पर बचल नहि सुनाउ, लऽ जाउ ननद के, हमरा कथी कोइ लए ले। कपार। यौ लेमहान, की करबै की करबै, आब ओ ओहन भइए गेलै है तऽ की करबै? आब ओ दिमाग के हाफे मेन है, ओकरा अहीं ने प्रेमता से रखबै। एगो जे पागल भऽ जाइ है तऽ एगो समझदार रहै है ना, तभिए घर चलै है, बुझलियै कि नहि? आ जब अहूँ पागल भऽ जेबै तऽ घर केना चलतै? घर तऽ बिखरिए जेतै। एको रत्ती दिमाग से सोचै छियै की अहाँ? कहै छी भौजी, की कहै छी? हमरा तऽ माछ मरुआ दुनू बैर है, दुनू बैर है। ये दाइ, अब जुठा करू कुठा तऽ करू बर्तन हटाबै तऽ की? ई हाथ काटै छी तऽ अपने हाथ कटैया, ई हाथ काटै छी तऽ अपने हाथ कटैया। आँय, तें ने कहै छी मिलाइए झुलाइए के चलू, बुझलियै कि नहि? आब ओकरा ठीक छै। मारला से पिटला से कोनो समस्या के हल होत नहि होत, बिखरि जायत घर। एकदम सही बात कहलियै, बिखरि जेतै। आँय जे बात समझेलहुँ हन हम ओहि बात के माने लए तैयार छी। अब की माने लए करबै? तैयार छियै ने? अब हमरा नसीब में इएह अताह बताह सटल छलै कपार में, तऽ आब हम एकरे लऽ के झेले पड़त जिंदगी भरि। समझ जेतै, समय आए पर सब समझ जाए है, बुझलियै कि नहि? अभी नादान है बच्चा, नहि दिमाग भऽ गेलै ओकरा, आब की करबै? ठीक है भौजी, ठीक है, बैसू ने, खाना पीना खा लेब। नहि नहि, खाना पीना नहि खाय। अहाँ जनते फोन कैली तनते हम भागली। हम कहले की जाने गेलै की भऽ गेलै नहि भऽ गेलै, हमरा तऽ चिंता होइ छल कि भरि रात नहि सोचती एलियै। की बुझलियै अहाँ? ठीक है ठीक है, समझ गेलियै। दाइ कहली कि नीक जकाँ रहब, घरवला के नीक जकाँ बोलबै भुकबै घरवला से, आ घरवला के बेइज्जती नहि करबै। अच्छा ठीक छै। नेताजी छथिन ने। हम कहाँ बाहर में कहाँ बेइज्जती करै छी? ओ तऽ घर में बेइज्जती करै छै ना। घर में बेइज्जती करै छै तऽ ओ बेइज्जती नहि भेलै? अच्छा ठीक छै। आ नहि कहाँ करबै। दिन घरोवला के अहाँ हाथ उठेलियै? घरवला पर लोक हाथ छोड़ै है? ओ हमरा मारतै तऽ कथी करियै तऽ? तऽ लोक से के मारतै, ई कोन तुक भेलै ये? अच्छा नहि मारबै, नहि मारबै। आब नहि ने मारबै कहियो? ठीक है, हम जाउ। ठीक है, नीक जकाँ रहब, खुश रहू, खुश रहू। लेभान, आब हम जाइ छी। ठीक है भौजी। खुश रहू, नीके जकाँ रहब दुनू प्राणी, नहि लड़ाइ झगड़ा करब, बुझलियै? दूर भाई, अखन तो दिमाग नहीं हो, अखन तो बर्तन सब समझ ना। कनि हम आधा घंटा सुति कऽ हट अबै छी। सब सब आधा घंटा सुति कऽ अबै छी, आधा घंटा सुति कऽ अबै छी तब। मरबै। है अहाँ सब की टुकुर टुकुर ताकै छियै सब्सक्राइबर बाबू की टुकुर टुकुर ताकै छियै यौ नीक नीक मर्दाबा सबके देखबै मुँहगर कनगर मर्दाबा सबके एहने अताह बताह बहु मिलै है की करबै अहाँ ओन्ने जइयौ भाइ प्रतिष्ठा बना यौ एने बहु अहाँके गमा देत प्रतिष्ठाके आब जब हमरा कपारमे एहने अताह बताह सनकल सब सटल छलै तऽ आब तऽ एकरा जिन्दगी भरि झेलै पड़तै झेलै पड़तै कि नहि आब एकरा जे चाहबै जे हम हटा दिए रिजेक्ट कऽ दिए से भऽ सकैए हमहूँ सम्मान लए मरै छी अरे नेता छी मान सम्मान है कन गाँवमे अगर एहि तरहके बात जे कऽ दैतियै भगा दैतियै घरसँ तऽ लोकसब कहितै कि नेताके बहु भागि गेलै भागि गेलै कते इज्जत बुड़ि जैतै हमर ताहि दुआरे अपने सबके कहै छी की करबै सरकार आब हमर कनिआँ तऽ एहन भइए गेल लेकिन अहाँ सब जे बियाह शादी करब तऽ सोचि समझिके करब देख सुनिके करब ई नहि कि अता बताके घरमे लऽ जाउ आ जिन्दगी भरि ओकरा झेलैत रहू एहन गलती नहि करब।